तारीख गते सब स्मरण रहै छै। ई 84 वर्ष के उमेर मे माने आब की ई तऽ की छै, संजोग छै। कोन किछु एकर आब से राज तऽ हम छै नहि सर? कहब अहाँके। तऽ ई तऽ अखन धरि हमर स्मरण शक्ति धोखा नहि दैया। लेकिन अभी कते दिन से सर, मने काज करऽ के क्रम में चूँकि अध्ययन ओतबे करऽ पड़ै छै, बड उमेर ओकर असर नहि करै छै? आब केना कहब जे नहि करै छै। करैत हेतै, लेकिन आब संजोगसँ एना अइ जे हम ओहि मामलामे किछु लकी छी। ओना हमरा शुगर अइ। ओके, शुगर तऽ बहुत पहिने से अपने के, हाँ, शुगर अइ। अहाँ नहि सरकारी नौकरीमे हाकिम हुअ लगलियै, कुर्सी पर बैसऽ लगलियै, अच्छा तखन से शुरू भेल छै, पहिने से नहि अइ। आ हम बहुत से अहाँके एक्सरसाइज, दोसर ढङ्गके दौड़ऽवला एक्सरसाइज करऽवला लोक छी छलहुँ। तऽ संसार भरिमे, इंग्लैंडमे हुआ, अमेरिकामे 5 साल हुआ, जर्मनीमे कतेक साल हुआ, सकते हम दौड़ैत रहै छलियै पार्कमे। ओके, तऽ ओहिसँ हमरा जरूर किछु लाभ भेल हैत, किछु ने किछु लाभ भेल हैत। आब हमर बेटा बड़का डॉक्टर छथि, हार्ट स्पेशलिस्ट छथि, तऽ ओ कहै छै जे आब अहाँ नहि दौड़ू, वाके करू। सो I walk. सेहो मने दैनिक दिनचर्यामे छै। दैनिकचर्यामे हमर अइ। गर्मीमे, बरसातमे कखनो कखनो व्यतिक्रम होइया, लेकिन हमरा ध्यानमे रहैया जे नहि वॉक केलहुँ तऽ छते पर जाकऽ किछु 20-25 चक्कर या किछु, माने आधा घंटा 45 मिनटसँ बेसी। ओहो कहै छथि जे आब अहाँके ओहिसँ बेसी जरूरी नहि अइ।